आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब पहिल यूहन्नाक पोथी तकर तेसर अध्याय 16 पद सँ लऽ कऽ 24 पद धरि देखब। आब सवाल अछि जे एकटा विश्वासीक लेल कोन बात सत्य आ अच्छा अछि? केओ अद्भुत होयबाक लेल छथि बा केओ स्तुति आराधना करबाक लेल तैयार छथि? मुदा हम तऽ बाजब जे दुनू सत्य छथि आर हमरा लग एकटा स्वभाव अछि जे हम तऽ अद्भुत होयबाक प्रयास करै छी। यह हम अपना आप में खोजबीन कयलहुँ हेँ। परमेश्वर कहैत छथि, आ जँ अहाँ हमर पूत थिकहुँ हेँ तऽ अहाँ में हमर स्वभाव प्रकट होइत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी बाइबिलक के बड नीक सँ देखलाक बाद बुझैत छी। ओ अहाँक नव स्वभाव देलहुँ हेँ। परमेश्वर बाजि रहल छथि कि हम तऽ अहाँक नव स्वभाव देलहुँ हेँ, तहन कि अहाँ अपन नव स्वभावक के काज कऽ रहल छी। हमरा लोकनि देखब एहिठाम पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय आ तकर 16 पद के। हम प्रेमक एहि तरह जानै छी, प्रभु यीशु मसीह हमरा लेल प्राण देलाह आर सभक विश्वासी भाइक लेल प्राण देबाक अछि। ध्यान दियौक, हम प्रेम एहि बातक एहिठाम प्रकट करैत छी कि अहाँ अपना भाई बंधुक लेल की कऽ रहलहुँ हेँ। ओ बाजि रहल छथि कि हम प्रेमक एहि तरह जानैत छी, प्रभु यीशु मसीह हमरा लेल प्राण देलाह आर हमरा सभक अर्थात विश्वासी भाई बहिनीक लेल अपन प्राण देबाक चाही। एहिठाम प्रेमक सब एहि तरह अभिव्यक्त कयल गेल अछि। ध्यान देबयवला गप इएह थिक जे अहाँक बाइबिल में अर्थात पवित्र बाइबिल में परमेश्वर एहि बातक बड स्पष्टता में बाजने छथि। परमेश्वर एहि बातक बतेबाक लेल कोनो बड पैघ भाषाक साहित्यक नहि अपनौने छथि। ओ एहि बातक स्पष्ट करबाक लेल जोड़ल गेल छथि, मुदा हम नहि बुझैत छी जे ई सबटा बड आवश्यक थिक। एहिठाम ओ कहैत छथि कि हमरा सब गोटेके परमेश्वरक प्रेम में बनल रहबाक आवश्यकता अछि। एहि बातक अभिवादन, एहि बातक उद्घोषणा एहिठाम महान संत यूहन्ना कऽ रहल छथि और यह हमरा सभक लेल उदाहरण अछि वा यह हमरा सभक लेल एकटा उदाहरण ठहरबाक जरूरत अछि। आ जाहि तरह परमेश्वर प्रेम राखैत छथि ओ परमेश्वर अहाँसँ ओही तरह प्रेम करताह। परमेश्वर कतेक प्रेम करैत छथि। किएक तो हमरा सभक लेल अपन प्राण दऽ देलनि आओर इएह हुनक स्तर छनि जे ओ हमरा सभक सन्मुखमे राखैत छथि। हमरा सभक चाही जे हमरो सब अपन भाइके लेल अपन प्राण देबाक लेल तैयार रही। अखन तऽ हम अहाँके एहि विषयमे नहि जनाबऽ चाहैत छी, मुदा हम तऽ ओहि स्तर धरि अपना जिनगीमे नहि आनलहुँ हेँ, किएक तऽ ई काज हम नहि कऽ सकैत छी। हमरा सभक स्तर अखन बड़ छोट अछि। कतेक लोकक ओ जानैत छथि जे अपन प्राणक न्योछावर करबाक लेल कऽ देने छथि वा न्योछावर करबाक हेतु तैयार छथि। एहिठाम हमरा लोकनि ओहि समस्त बातक देखैत छी। आओर हमरासँ कतेक लोक एहन छथि जे अपन प्राण अपन भाइके लेल देबाक हेतु तैयार छथि। आजुक दिनमे तऽ एहि तरहक आत्माक बड स्वभाव नहि देखल जाइत अछि, मुदा एहि तरहक बादो ओ बहुत लोकक बजलाह जे पानि अर्थात जे पाती ओ एहिठाम पठौने छलाह आ जे पातीक ओ लिखने छलाह, जहन ओ पहिल बेर एहि बातक देखने रहथि तऽ हमरा एहिठाम एहि बातक अनुभूति भेल। प्रभुक एकटा महान दास अपन गवाहीमे एहि बातक बाजैत छथि कि जहन हमरा बहुत लोग पाती लिख कऽ एहि बातक लेल पुछलथि कि यौ अहाँक बीमारी केहन अछि, अहाँ अखन केहन छी, किएक तऽ हमरा लोकनि अहाँके हेतु प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ, हमरा ई पढ़ि कऽ सुनि कऽ बड्ड हर्षित प्राप्त भेल, आनन्द प्राप्त भेल, हम बड्ड हर्षित भेलहुँ हेँ, किएक तऽ हमरा ई सुनि कऽ खूब आनन्द भेटल कि लोक हमरासँ अतेक प्रेम राखैत छथि आर अपन महानताके साथ अपन अगुवाईमे अर्थात प्रभु अगुवाईमे हमरा लेल प्रार्थना कऽ रहल छथि। प्रभुक दास एहि कार्यक्रमके पूरा कऽ दैके चाही। हमरा सभक प्रभुक वचनसँ एहि बातक सीखबाक अछि, एहि बातक जानबाक अछि, एहि बातक बुझबाक अछि, किएक तऽ बीमारी आर सबटा बात एहिठाम एहि रीतिसँ बुझाबैत अछि। एहि बातक कथ्य बिन्दु ओ बाजने छथि आर यह वास्तविक परमेश्वरक प्रेमक सत्यापन अछि। हमरा सभक लेल ओ अपन पुतक अहू बातक लेल हमरा देलनि और यह ओ हुनक स्तर रहनि, अर्थात पिता परमेश्वर अपन पुतक हमरा लेल दऽ देलनि जे ओ एहिठाम आबि कऽ अहाँके लेल वा हमरा लेल मुएथि आर ओ बातक ओ सिद्ध कयलथि। अर्थात पिता परमेश्वर अपन प्रेमक स्तरके एहि रीतिसँ प्रकट कयलाह, एहि रीतिसँ सिद्ध कयलाह। तहन हमरा सभक सेहो अपन भाइ बन्धुक लेल अपन प्राण देबाके इच्छा रखबाक अछि कि जँ जरूरत पड़त तऽ भऽ सकैछ कि हम हुनका लेल प्राणो दऽ सकलहुँ हेँ। हमरा सब ओहि स्तर धरि अखन नहि पहुँचलहुँ हेँ। एहिठाम संत यूहन्ना एहि बातक बाजि रहल छथि कि पिताक प्रेम अहाँक जिनगीमे जहन प्रकट हैत तहने अहाँ एहि बातक अभिव्यक्त कऽ सकलहुँ हेँ, अन्यथा कदाचित अहाँसँ ई बात नहि हैत। क्रियाशीलतामे काज केनाइ एकटा दोसर विधा थिक, मुदा सत्य रूपेँ ओहि बातक सत्यापित केनाइ एकटा दोसर विधा थिक। आ जँ किनको लगमे संसारक धन सम्पत्ति होइक आर ओ अपन भाइक गरीबी देख कऽ हुनका ऊपर तरस खायल नहि चाहैत छथि तऽ हुनकामे परमेश्वरक प्रेम कोन तरहें बनल रहतनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय आ तकर 17 पदमे। यूहन्ना कहैत छथि जे प्रेम सृजनात्मक प्रक्रिया नहि अछि, ई तऽ ओ अछि जे काज रूपे प्रकट भऽ जाइत अछि, अर्थात प्रेम क्रियात्मक स्वरूप अछि। याकूब सेहो एहि बातक ऊपर अपन पोथीमे बहुत किछु बाजने छथि। ओ एहिठाम लिखने छथि याकूबक पोथी 2 अध्याय तकर 15 पद आ 16 पदमे, आ जँ केओ भाइ बहिनीक नंगे उघारे होइक आर हुनका प्रतिदिनक भोजनक अभाव होइक, हमरा लोकनि देखलहुँ 15 पदके, आर अहाँ देखियौ आगाँ 16 पदके, आर अहाँ हुनकासँ बाजियौक अहाँक कल्याण होइक, अहाँ गरम रहू आ तृप्त रहू, मुदा जे वस्तु सब हुनक देहीक लेल आवश्यक अछि आ जँ ओ हुनका नहि दैतैक तऽ की लाभ। मानि लिअ जँ केओ भाइ बहिनीके जरूरतक कालमे आबि कऽ बजताह जे हम आवश्यकतामे पड़ल छी, आओर ओ बाजि कऽ जे ठीक अछि हम अहाँके लेल प्रार्थना करब भाइजी, आब सवाल अछि जे की एहिसँ हुनका पूर्ति भऽ जेतनि? दोसर गपमे की खाली ई बात बजलासँ हुनक जिनगीके पूर्ति भऽ जेतनि? की एहि बातसँ हुनक प्रेम प्रकट होइत अछि? संसारमे एकटा बड दुखद बात होमऽ जा रहल अछि। जहन विश्वासी प्रभुके सम्मुखमे ठाढ़ होताह, जहन ओ ई पूछतथि जे कि अहाँ कहियो अपन भाइके मदद कयलहुँ हेँ, तहन की अहाँके जवाब होइत? श्रोता मित्र, ई घटना घटऽवला अछि, ई घटना होमऽवला अछि। ई दृश्य जे केओ विश्वासी छथि ओ देखऽ जा रहल छथि। मुदा जे सब अपन सांसारिक धनक उपयोग जो अहाँ अपन प्रभु यीशुक लेल कयलहुँ हेँ, तऽ अहाँक बड बड़ाइ होइत प्रभुक नजरिमे। पारिवारिक विधामे अहाँ प्रेमक ऊपर गप कऽ सकैत छी, मुदा प्रेम नहि तऽ शयन कक्षमे आनल जा सकैछ आ नहि तऽ प्रेमके कतहु दुकानसँ जाकऽ कीनल जा सकैत छै। प्रेम नहि तऽ चौक चौराहा पर कतहु अर्थात संसारक कोनो एहन बातक घोषणासँ भेटैत अछि। एक आदमी अपन बाड़ीसँ मान लियौ 5 बजे निकलताह आ ओ गली कुच्ची होइत जैताह आ जहन अहाँ ओतऽ जायब तऽ ओ लोग बजता जे हम तऽ काज पर जा रहल छी, हमरा लगमे 2टा धियापुता आओर एकटा पत्नी अछि, हमरा अहाँ कने मदद करियौक किएक तऽ हम तकलीफमे छी। जँ अहाँ कहबै कि ठीक अछि कि हम अहाँके लेल प्रार्थना करब, अहाँ निश्चिन्त भऽ कऽ जाउ, तऽ की ई बजलासँ हुनक इच्छा अर्थात हुनक आवश्यकताक पूर्ति भऽ जेतनि, बाकी हुनक सोचल बातक पूर्ति भऽ जेतनि? खाली एतबे चिन्ता व्यक्त करलासँ हम बाजब जे नहि। परमेश्वरक वचन सेहो कहते जे नहि। जँ परमेश्वर अहाँके देने छथि, जँ ओ अहाँके सामर्थ्य बनौने छथि, तऽ अहाँसँ जतेक भऽ सकै छै हुनका लेल मदद करबाक हेतु तैयार हूँ। अहाँ तऽ एहि लोकक लेल कमा कऽ तऽ अपना बनौने छी, मुदा जे कमा कऽ अहाँ अपन बनौने छी कि सब कालक लेल ओ अहीँके रहत? की अहाँ जानि गेलहुँ हेँ कि सर्वदाक लेल अहीँक लगमे अहाँक धन सम्पत्ति रहत? ओ अहाँक बजताह कि हम निश्चित रूपेण प्रेम करैत छी, तहन हम कहब कि हुनक प्रेम मिथ्या छनि आ हुनक प्रेम प्रभु यीशु मसीहमे सिद्ध नहि होइत छनि। ई आदमी हमर एहन लोक थिकाह जे हम हुनकासँ प्रेम करैत छलहुँ हेँ, मुदा एहिके बादो ई बात हुनकासँ सिद्ध नहि होइत छनि। वास्तविक प्रेम व्यवहारमे देखाइ पड़बाक चाही, वास्तविक प्रेम प्रक्रियामे देखबाक चाही आओर एहि बातक हमरा सब एक गोटे अपन बाड़ीमे देख सकै छी। जतऽ पत्नी एके संगे रहैत छथि, अर्थात जतऽ पति पत्नी एके संगे रहैत छथि, मुदा विश्वासीके बीचमे कोन तरहक प्रेम ओ राखैत छथि, आओर एहि बातक तऽ व्यवहारमे देखबाक आवश्यकता अछि, किएक तऽ एक दोसर गोटेके लेल जतेक किछु कऽ रहल छथि ओ जँ कऽ रहल छथि तऽ बड्ड नीक, मुदा अपना दुनूके अलावे ओ अपन विश्वासी भाय बहिनीके लेल कतेक किछु कऽ रहल छथि ई देखबाक अछि, ई बुझबाक अछि, ई समझबाक अछि, ई विश्लेषित करबाक अछि। आ जहन केओ अपन प्रेमक आनऽ लागत आ प्रेमक प्रकट करैत छथि तऽ उचित गप नहि अछि। हँ, ई तऽ धूर्ततापूर्ण प्रेम अछि जहन लोक खाली जिह्वासँ प्रकट करताह कि हम अहाँसँ बड्ड प्रेम राखैत छी, जतेक प्रेम हम अहाँसँ कऽ रहल हँ ओतेक आर केओ अहाँसँ प्रेम नहि कऽ रहल छथि, तऽ ई खाली मिथ्याके गप भेल। ई काज नहि भेल, काज एहि रीतिसँ नहि भऽ सकैछ। मुदा वास्तविक मानवता प्रेममे झिलकाय दैत अछि, अर्थात झलकैत अछि। जे मसीहक संगे विद्यमान छथि, अर्थात जे मसीहक संगे रहैत छथि, वएह एहि बातक कऽ सकैत छथि, अन्यथा ई बात खाली कल्पनात्मक भऽ जायत, बड नकारात्मक भऽ जायत। यूहन्ना एहि बातक एहिठाम बड पक्का रीतिसँ बाजि रहल छथि, अहाँ जँ हमरा सभक प्रभुक धियापुता छी, दोसर गपमे अहाँ बा हम जँ प्रभुक धियापुता छी तऽ प्रभुक प्रेमक प्रकट हमरा लोकनि भाईचाराक प्रेम आओर भाईचाराके प्रेमक सिद्धतामे कऽ सकलहुँ हेँ जे मनुखक जिंदगीक लेल बड आवश्यक अछि। एहिसँ हमरा लोकनि परमेश्वरक ओहि प्रेमक एहिठाम देख सकैत छी। हे हमर धियापुता सब, हमरा सब खाली शब्देमे नहि बा मुँहेसँ नहि, मुदा अपन काज आर सत्यक द्वारा सेहो प्रेम करी। पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय तकर 18 पद एहि बातक कहैत अछि। विश्वासीक रूपमे स्वयंके बलिदान देबऽवला प्रेमक प्रकट करबाके आवश्यकता अछि। ई कोनो आवश्यकता नहि बा जरूरी नहि जे अपन प्राणक अहाँ दऽ दियौक अनेरे। एहिठाम एकटा उदाहरण देबल गेल अछि कि अहाँ जतेक कऽ सकलहुँ हँ ओतेक अहाँ करियौक, जतेक अहाँक परमेश्वर सामर्थ्य देने छथि अपन सामर्थ्यक अनुसार हुनका अहाँ मदद कऽ दियौक। एहि तरहक बात सिखबा अछि, एहि तरहक बातक बतेबाक अछि और एहिसँ मसीहके प्रेम प्रकट होइत अछि। किएक तऽ हुनक सम्बन्ध एहि रिश्ता पर आधारित अछि कि पिता अपन एकलौता पुतके पठा देलनि, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास कऽ लेताह वा करताह हुनका अनन्त जिंदगी भेटतनि, ओ नाश नहि हेता। किएक तऽ पिता परमेश्वर नहि चाहैत छथि कि एहि धरती परक कोनो मनुख नाश होइक। एहिसँ हम जानब जे हम सत्यक छी, जाहि बातमे हमर मोन हमरा दोख दैत हुनका विषयमे हम हुनका सन्मुखमे अपन मनक धारस दऽ पायब। पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय तकर 19 पद एहि बातक कहैत अछि। आ हमरा सभक जिंदगीमे जँ ई सबटा बात अछि जाहि बातक विषयमे यूहन्ना एहिठाम कहैत छथि, आ जहन हमरा सब प्रार्थनामे प्रभुक लगमे आबै छी तहन एहि बातक खूब नीक रीतिसँ देखबाक अछि कि वस्तुतः हमरा लोकनि अपन प्रभुक संगे छी। मसीहक लगमे कोना कहब? बहुत लोग मसीहक आबैके विषयमे गप कऽ रहल छथि, मुदा ओ एहि बातक लऽ कऽ किछु नहि कहैत छथि। अहाँक वा हम एहि बातक जानि सकलहुँ हेँ उपस्थितिमे आबै छी तहन एकटा उचित बात यह थिक कि हमरा लोकनि प्रभुक संगे रही, मुदा जँ नहि रहब तऽ एकटा विचित्र अनुभव भऽ जायत, किएक तऽ ओ किछु कालक मांग कऽ रहल छथि, अहाँ की कऽ रहलहुँ हेँ? ओ बाजि रहल छथि जे अहाँ हमरासँ प्रेम राखैत छी तऽ हमर आज्ञाके मानब। ई प्रभु यीशु मसीहके अपन वक्तव्य छनि। सेहो ओ मानव जातिके ऊपर बाजि रहल छथि कि मानवताके इएह करबाक अछि कि जँ केओ जरूरतमे छथि तऽ हुनका आगाँमे आबि कऽ हुनक मदद केनाइ। हुनक आज्ञासँ एक आज्ञा इएह थिक। दोसर गपमे हुनक महान आज्ञामे सँ एक आज्ञा इएह थिक। आ जे ओ छथि, जाहि रीतिसँ ओ छथि, ओहि रीतिसँ ओ मदद करबाक भावनाके लऽ कऽ आगाँ आबैके। हमरा सभक हुनक वचनक सेहो मानबाक अछि आ हुनक वचनक धरतीक आखिरी हिस्सा धरि सेहो लऽ जेबाक अछि। की अहाँ एहि बातमे कोनो तरहे संलग्न छी? की अहाँ एहन किछु कऽ रहल छी जे अहाँ प्रभुक वचनक प्रचारमे लागल छी? एकटा नेन्हाक रूपमे जहन हमरा सब देशक कोनमे अर्थात देशक कोनामे रहैत छलहुँ हेँ, अर्थात हमर गाम पर रहैत छलहुँ हेँ, तहन हम देखैत छी कि हमर गाम पर एहन बहुत लोक छलाह जे बड़ तकलीफमे रहैत। मुदा परमेश्वरक प्रेमक विषयमे जहन हुनका सबके बतौलियनि, हुनका सभक मन हरकित भऽ गेलनि आर ओ परमेश्वरक शब्दक अभिव्यक्ति केनाइ आरम्भ कऽ देलथि। ओहिमे सँ बहुत केओ बीमार छलाह, परमेश्वर हुनका सब गोटेके चंगाइ देलनि आ बहुत गोटेके जे हमर सहायतार्थ आगाँ अयलाह, जतेक सामर्थ्य परमेश्वर हमरा देने छलाह हम हुनका केलियनि। प्रभुक महान दास अपन गवाहीमे एहि बातक बाजैत छथि, ई हमर गवाही नहि थिक। आ हम हर प्रकारसँ हर काजमे परमेश्वरक लोकक मदद करबाक लेल तैयार रही, एहि बातक एहिठाम संत यूहन्ना बाजि रहल छथि। यूहन्ना अपन अभिव्यक्तिमे एहि बातक एहि तथ्यके उजागर कऽ रहल छथि। ई तऽ बड्ड सत बात अछि जे हम चाहैत छी जे पड़ोसी आबि कऽ अपन लोकक मदद करैक। हम ओहि दुनियामे जाय चाहैत छी और एहि बातमे हमर बड्ड रुचि सेहो अछि। आजुक दिनमे तऽ हमरा सब एहि तरहक सहायताके लेल सहकारी रूपेँ काज कऽ रहलहुँ हेँ, अर्थात साकार रूपेँ काज कऽ रहलहुँ हेँ। आ बहुत एहनो सरकारी महकमा सेहो अछि जे सब बीमारक मदद कऽ रहल छथि, किएक तऽ ओ सोचैत छथि कि जँ हम स्पष्टताक साथ अपन लोकक मदद करबनि तो हमर मदद सेहो करताह। अधिकांश विश्वासी सब एहि बातमे रुचि नहि राखैत छथि जाहि बातमे प्रभुक बड रुचि छनि। ध्यान दियौक, अधिकांश विश्वासी सब एहि बातमे रुचि नहि राखैत छथि जाहि बातमे प्रभु परमेश्वरक बड बेसी रुचि छनि। मुदा हमर मित्रवर, ध्यान रखबाक अछि जे एकोटा काज नीक रीतिसँ परमेश्वरक लेल कऽ रहल छथि, हुनक आज्ञाक अनुसार कऽ रहल छथि, परमेश्वरक नजरिमे ओ बड महान छथि आर हुनका नजरिमे ओ आओर दिन ब दिन महान भेल जा रहल छथि। हमर छोट धियापुता सब एहि बातक लऽ कऽ खाली एहि वचनक ऊपर विश्वास नहि करू, मुदा व्यवहारिक जिंदगीमे एहि बातक लागू करियौक, सत्यक ऊपर विश्वास करियौक। और एहिठाम सँ तऽ हमरा सब एहि बातक जानि गेल छी जे हमरा सब सत्यक छी आर हुनका सभक सन्मुखमे अपन हृदयक खोलि कऽ अयबाक बीचक विरूपमे गप कऽ रहल छी। हमरा सभक हुनक आसनक सन्मुखमे आबि कऽ हिसाब किताब देबाक अछि। दोसर गपमे जतेक लोक विश्वासी छथि हुनका सब गोटेके परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे आबि कऽ हुनका हिसाब किताब देबाक छनि। आ जँ अहाँ परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ आ हुनक बातक मानैत छी, अहाँ धनिक रहू वा गरीब रहू, अहाँक वचनक आगाँ अर्थात परमेश्वरक वचनक आगाँ अहाँके झुकबाक अछि, किएक तऽ परमेश्वरक ई आज्ञा थिक। एहिठाम झुकवा शब्द शर्तिया भेलैक कि परमेश्वरक आज्ञाके माननाइ, हुनक वचनक सत्य बुझनाइ, अर्थात हुनक इच्छाके हुनक इच्छा अनुसार पूरा केनाइ। यह प्रभु चाहैत छथि अहाँक जिनगीसँ वा हमर जिनगीसँ। ओ चाहैत छथि जे एहि तरहक बात अहाँक जिनगीके द्वारा कयल जाइक आ तहन एकटा पक्का आश्वासनक साथ अहाँ हुनका आगाँमे प्रार्थनाक लेल जा सकलहुँ हेँ। संत पौलुसक एहि बातक पक्का आश्वासन छनि। दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि, भविष्यमे हमरा लेल ओहि धर्मक मुकुट राखल अछि जकरा प्रभु जे धर्मी और न्यायी छथि हमरा ओहि दिन देताह, और मात्र हमरे टा नहि मुदा हुनका सभक सेहो देताह जे हुनक प्रकट होयबाक प्रिय बुझैत छथि। दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। संत पौलुस एहि बातक पक्का विश्वास राखैत छथि। दोसर गपमे संत पौलुसक एहि बातक पक्का विश्वास रहनि जे हुनका भविष्यमे मुकुट भेटयवला छनि, अर्थात भेटऽ जा रहल छनि। आब हमरा सब एहिठाम जे बाजि रहल छी ओ इएह थिक कि परमेश्वर जे हुनका संगे रहैत छथि हुनकासँ प्रसन्न रहैत छथि आ हुनका संगे व्यवहार करैत छथि, किएक तऽ परमेश्वर हमर मोनसँ पैघ छथि आर ओ सब किछु जानैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय तकर 20 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वरक धियापुताक लगमे एहि तरहक आश्वासन जरूर रहबाक चाही, मुदा ओहि तरहक काज नहि करबाक चाही जाहिसँ परमेश्वरके दुःख पहुँचैत छनि। तहन केओ अहाँके पूछताह कि अहाँ की कऽ रहलहुँ हेँ। यूहन्ना आगाँ बाजैत छथि जे हमरा सभक हृदय हमरा सभक एहि बातक करेबाक आज्ञा दऽ रहल अछि, किएक तऽ परमेश्वर हमरा सभक हृदयसँ पैघ छथि आर ओ समस्त बातक जानैत छथि। हमरा सब अपन उद्धारक नहि गमेलहुँ हेँ वा नहि गमायब, आ जँ हृदय हुनका हमरा लोकनि दऽ देबैक। हमरा सभक भर्त्सना करबाक अछि जे केओ परमेश्वरक इच्छाक अनुसार नहि चलैत छथि। परमेश्वर हमरा सभक हृदयमे बहुत पैघ छथि। दोसर गपमे परमेश्वरक हृदय हमरा सभक हृदयसँ बहुत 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 पैघ छनि। ओ हमरा सभक प्रार्थनाके सुनयवला छथि। ओ हमरा सभक प्रार्थनाके सुनऽ जा रहल छथि। ओ हमरा सभक बहुत बेर प्रार्थनाके सुनि कऽ उत्तर देने छथि। केओ अद्भुत परमेश्वर नहि थिकाह। हाँ, हमरा सभक हुनका लेल काज करबाक अछि जेना ओ आज्ञा देने छथिन। एतद हमरा सभक परमेश्वरक इच्छा अनुसार चलबाक अछि, किएक तऽ ओ पिताक दहिना कातमे बैस कऽ हमरा लेल वा अहाँक लेल पितासँ विनती प्रार्थना कऽ रहल छथि। हे प्रिय भाइ बहिन सब, आ जँ हमर मोन हमरा दुःख नहि दिक तऽ हमरा परमेश्वरक सन्मुखमे साहस होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी पहिल यूहन्नाक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 21 पदमे। आ जँ हमर मोन हमरा दोख नहि दैत अछि तऽ एहि बातसँ हमरा ई साहस भऽ जाइ छै, विश्वास भऽ जाइत अछि कि प्रार्थनामे पक्का आश्वासन अछि। जहन हम युवा प्रचारक छलहुँ हेँ तहन हम हुनकासँ प्रेम करैत छलहुँ हेँ आओर एहि बातक पक्का आश्वासन हमरा लगमे छल कि परमेश्वर हमर प्रार्थना सुनैत छथि। शनैः शनैः जहन हमर उम्र भऽ गेल होइत गेल हम कमजोर होइत गेलहुँ हेँ। प्रभुके एकटा महान दास अपन गवाहीमे बड सत्यताके प्रकट कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि हमरा ई नहि करबाक रहैक, हमरा तऽ विश्वासमे आर बेसी आगाँ जेबाक रहैक, मुदा हम नहि जा सकलहुँ हेँ। हम प्रभुसँ विनती कऽ रहल छी कि पुनः हमरा अहाँ ओही तरहक आत्मा दऽ दिअ आओर ओही तरह हमरा आगाँ लऽ चलिअ, आ जे किछु हम माँगैत छी ओ सभटा हमरा हुनकासँ भेटैत अछि, किएक तऽ हम हुनक आज्ञाके मानैत छी आ जे हुनका पसन्द छनि ओ वएह करैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय तकर 22 पद एहि बातक कहैत अछि। प्रेम व्यवहारमे प्रार्थनाक आश्वासन दैत अछि। आओर जहन अहाँके प्रेम परमेश्वरक आनन्द दैत अछि तहन अहाँ हुनकासँ आशा आओर परमेश्वरसँ प्रार्थनाक उत्तरक आशा सेहो राखि सकैत छी। आओर इएह तऽ बात अछि आओर इएह तऽ आजुक युगमे अछि परम आश्वासन, अर्थात परम प्रधान परमेश्वर आश्वासन दऽ रहल छथि कि हम अपन प्रार्थनामे अहाँके याद राखै छी, अर्थात जहन ओ पितासँ प्रार्थना करैत छथि। प्रथम शताब्दीके कलिसियाक स्तर एहि तरहक छलैक। लोक एक दोसर गोटेसँ प्रेम राखैत छलाह, लोक एक दोसर गोटेक लेल जान देबाक लेल तैयार रहैत छलाह। तहन ओहि कालक कलिसिया प्रभुमे बड चमकैत रहैक, प्रभुमे बड मजबूत रहैक। यीशुक नामक प्रचार ओहि कालमे बड सशक्ततासँ होइत रहैक आर ओ सब एहि बातक समाद अपन विश्वासी सभक दैत छलाह आ ओ सब लोक अर्थात मसीही झुंड प्रार्थना करबाक लेल परमेश्वरक लगमे जाइत छलाह। ओ एहि बातक लेल नहि प्रार्थना करैत रहैत जे सताव समाप्त भऽ जाइक। ध्यान दियौक, ओहि कालक कलिसियाक लोक एहि बातक लेल प्रार्थना नहि करैत छलाह जे सताव समाप्त भऽ जाइक, मुदा ओ सब नहि तऽ एहि बातक लेल प्रार्थना करैत छलाह कि आगाँ की हैत। एहि बातक हमरा लोकनि देखै छी प्रेरितक पोथी 4 अध्याय तकर 24 पदमे अहाँ देख सकै छी। ओ सुनि कऽ हुनक साथी सब एकचित भऽ कऽ उच्च स्वरमे परमेश्वरसँ प्रार्थना कयलथि जे हे स्वामी, अहाँ तऽ वएह छी जे स्वर्ग और पृथ्वी आ समुन्दर आ जे किछु ओहिमे अछि अहाँ बनौलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि प्रेरितक पोथी 4 अध्याय तकर 24 पदमे देख रहल छी। आजुक समस्त कलिसियामे लगभग एहि बातक अभाव अछि कि हमरा लोकनि एक दोसर गोटेसँ प्रेम नहि राखैत छी, एक दोसर गोटेक आवश्यकतामे काज नहि आबैत छी। परमेश्वर चाहैत छथि कि हमरा लोकनि एहि बातमे बहुत बेसी मजबूत बनि कऽ आगाँ बढ़ी, जेनाकि प्रथम शताब्दीके कलिसियाक लोकसभ रहथि। आजुक अध्ययन अब अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।